एहि दुआरे मानि लिअ ने हमही सब जे छै से हॉस्टलमे बच्चा रहै छै कि संस्कृत तरफके जे बुझियौ ने विशुद्ध संस्कृत पढ़ऽके लेल आयल होइ, ओ सब एखनो हॉस्टलमे रहै छै। तऽ कनिक छेटगर होइ छै तऽ ओ ओहिठाम नहि रहऽ चाहै छै, बाहर भाड़ा लगा भागऽ लेल कोशिश केलक। तऽ ओकरा अगर पता लगायल जाइ छै तऽ ई पता लगै छै कि सर सब मोबाइल नहि राखऽ दै छै। तऽ ई सब मनोभावना गार्जियन जाबे तक जे छै से बच्चाके काउंसलिंग नहि करतै, साइकोलॉजिकल ट्रीटमेंट नहि करतै, ताबे तक अहाँके दिक्कत छै। मानि लिअ ने एकटा बात हम कहै छी, काठमाण्डू जाइ छै, 4 सालके कोर्स छै, 6-6 वर्ष ओ ओनाही बैसल छै, बैक लागल छै, गार्जियनके खर्च भऽ रहल छै। हँ, एहनो संस्था छै ने जे बच्चाके मानि लिअ ने लऽ जाइ छै आ डिग्री दऽ दै छै। इंडियन शैक्षिक संस्था सब एहनो अबै छै जे मानि लिअ 4 साल 5 साल ओकरा खुआ कऽ 5 लाख 7 लाखमे राखि कऽ आ डिग्री दऽ कऽ पठा दै छै। लेकिन ओकर तऽ फेर कतहु काज तऽ नहि होइ छै, काज नहि छै, बाजारमे ओ डिग्री बिकाइ नहि छै। तऽ ताहि लऽ कऽ गार्जियन अभिभावक सबके सोचऽके समय छै जे हम बच्चाके कतऽ राखब।